कहलिया बाबू। हाँ बौआ। कहिया तक दुनू बाप ते आना हाथ पैर झरकाबैत रहबै? आँय आँय हो, कुछ सोचै नहि छह? आइ जे हमर बियाह करा देने रहितह, हमर कनिया आयल रहितै घरमे, तहन तऽ अपना दुनू बापूत के नहि ने एना हाथ पैर झरकाबै पड़तै, नहि खाना पीना बनबै पड़तै। आँय? हम अपना बारे में नहीं सोचबै गे। तू अपना बारे में तब कथी बुझ। आँय हो, बेटा कुमार अखन पड़ल छ आ तू बियाह करबह? तू अखन करै छ विवाह? बाबू देखहक, हमरा तुरियाके जतेक छलै छौड़ा सब, सबके बियाह भऽ गेलै आ देखै छियै बियाह कऽ के एलै, 6 महीना नहि भेलै आ धिया पुता से जन्मा लेलकै। जते माय से सुख हेतौ तते ककरो से नहि होइ छै सुख। रे रे, सब बुझि ले। माय से सुख लै लए जायब हम? आँय? सुख लै लए। बहु से सुख मिलतै कि माय से? बात करै छ तू। बात करै छियै। कहलिया बाबू। हाँ। कतौ बातचीत नहि खिराबै छ? घटक वाला सबके नहि पूछै छ? कए गो तऽ कहलियै टोल मोहल्ला में महिला सबके देखै लए, आब अखन तक हमरा कोई बतेबे नहि केलक। तैयो अपना भरि प्रयास करा। पानी बुनी के बड़ा दिक्कत, हमरा दोसर के कल पर भरे ला आबऽ पड़ेला, बड़ दिक्कत। के है? के है कल पर? के खटखटेलक के? हम छियन चौरा पट्टी वाली ससुर जी, चौरा पट्टी वाली हम। ओ अहाँ छी? बुझिए। पानि भरै लए आयल छियै। पानि भरै लए? हाँ हाँ, पानि भरै लए। देखो, चप्पल जूता में कुछ लागल नहीं ने ये? नहि नहि, चप्पल पहिरे के नहि आयल छियै। केना हिनका कल के गंदा करैया? बड़ पानि भर, पानि भरऽ दै छथिन, इएह बहुत बड़का बात छै, वरना दोसर के दोसर के भरऽ दे अपना कल पर पानि? कुछो घुमै के जेना रखल छै। कथी बनाबै छथिन ई दुनू गोटे बैठ कऽ बाप बेटा? बाबू देखिए चलो तऽ। बौआ। हाँ, निकाल लिया था थोड़े। ये आंसू सही देलियो, आब कनिए आटा सना गेलो। हाँ हाँ। अच्छा लबा, हम दूगो रोटी बेला बेल दै छियह, नहि तऽ तुए बेल। हम सेक बेल दै दै छियह रोटी। छियौ। हाँ, आ जल्दी सन तू तब कचरी आ रोटी खा। गे दैया, गे दैया, कथी बनाबै छै? बुझ ससुर जी, हिनका बनावल होइ छन ददिया ए ससुर। सब चीज के हमरा लुरि छै। देखियौ कनिया, देखियौ, ओना तऽ रिश्तामे सहीमे अहाँके ससुर लागब। हाँ। छोट छियै तऽ की भऽ गेलै, ओ लेकिन एहि टोला पर जते कनिया मनिया छै, लफ ए, लफ न देख। ओह, देख नहि उल्टा लै छी हम अपने आबैया। किया सठिया के बैस गेलहुँ? आँय? नहि कहै। जाउ ने यहाँ, जाउ ने, पानि भर गेलहुँ। लाउ। उल्टा थुन न, उल्टा थुन न। उल्टेबै की कपार? अहाँके बात में लागि गेलहुँ, देखिन लहकि गेलै। आँय? उल्टा देथुन, उल्टा देथुन, ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। हाँ हाँ, यहाँ हमरा सिखबै लए एलहुँ। अरे हम सब ने सिखा देबन तऽ के सिखा देतन? या कतौ ससुर जी के सिखा देतन? वैसे तऽ लगथिन दियर के उम्र के, लेकिन कह पड़े ससुर, कते लाज वाला बात छै। है तऽ यहाँ का ससुर लागब तऽ ससुर नहि कहब तऽ कथी कहब? आँय? छोट ससुर ससुर नहि होइ छै ये। हाँ, से तऽ बुझलियन, ससुरे होइ छै। बाबू देख देख ये। केहन छै टेस्ट? ये हे कनिया, हे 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 हे, देख। ए हे, केनो हाथे छू लेलकै। देखल हा, आँय, उझल देलकै ना। लो, छोड़ दे, छोड़। है अहाँके चालि छिछा सहीमे नीक नहि यऽ। आँय, देख। देखै छियन केहन बनलखिन हँ। अहाँ लुबुर लुबुर किया करैत रहै छियै ये? आँय, एक नंबर के लूही मौगी छी अहाँ। बनल तऽ नीक छन, बड़ सुन्दर। है चुप, बड़ सुन्दर, बड़ सुन्दर। झूठो में यहाँ बड़ाई करै छी। आँय, ई तऽ हेबे नहि करैया कि हम अखन कुमार बार छी, हमरा बियाह शादी करा देब, से तऽ हेबे नहि करैया। बाप रे बा, ई तऽ कहै छथिन। अरे हम तऽ लड़कियो देखनाइ चालू कर देने छियै। लड़की देखनाइ चालू कऽ देलियै? अरे हाँ। ए, हमरा खातिर ये? हाँ। तऽ एगो और कचरी खाउ न। अलिया अलिया। लाबत ना। ओ पुतोहु लागबै, सही बात। हाँ हाँ। बाबू। अरे भाई, सब चीज दऽ दही ने, सब चीज। चुप न, चुप न, बियाह के बात अपने करि रहल नैहर में छी। देखलियै। हम अपन बियाह के बात करि रहल छी, कहै लड़की हम देखै छी। अरे भाई, हमरा एते के जो खाइ दुआरे भाई, तू जा दे बुझै छी। उहे ओते गप नहि छाटा। अपने रोटी नैहर बेचबै में तब हे, हम अपने नैहर में देखने छी अपना ला साउस। अहाँ बड अपने नैहरा सुंदर, में बड छियै। सुंदर, या टा के नाक या गोर, धक धक बुक बुक, अन्हारो घर में बल जका बर्तन। आ ये हमरा से तब तऽ गोर हेतै। हाँ, हिनका से लाख गुना नीक छन। हाँ। हाँ। आ ये तहन तऽ हमरा से तऽ लम्बो हेतै। अरे हमरा और से लंबाई तऽ हिनका से बात छोड़ देथुन। अरे तोरी के, हम इएह चाहै छी। आ ये कहलहुँ बेटा बेटी लमगर लमगर होतन। हाँ, ताहि दुआरे कहै छी हम भूत छी तऽ छी, लेकिन कनिया करब तऽ पचफिटिया करब, ताकि धिया पुता हेतै तऽ नमगर पोरगर हेतै, हमरा जकाँ नहि है। छथिन। देखियौ देखियौ अहाँ पुतहु लागबै। आर की होतै, एक उम्र में चलै छन ससुर जी, जब हम इनकर बियाह करा सकै से किया नहीं सकै छियै? आ कहलहुँ कहलहुँ की तऽ बात चलैयौ ने। अच्छा रे, बड्ड पढ़ल लिखल, बड्ड सुशील, बड्ड संस्कारी। हँ। हाँ। अरे उपाय आँखि के देखल, साथे साथे पढ़ने छी, साथे साथे खेले छलियै, बकरी चरबै छलियै, सब कुछ करै छलियै। आ ये तो मोटकी नहीं ने है। ना ना, पतरे छितरे एक लेवल के। रे अमर आने दे, रे जा आँख जरै जा, छोड़ छाड़ के चली भाषण। तू चल के बाप के एलो बेला न, तू चरा चरा हवा न है ये ने कोनो बात करे छे त आगे मिर्गी उठ जाय छै। की कहलखिन? हाँ। की बुझाइए? तो बात चलाउ न, चलाउ न बात, हम इहाँ लगन तऽ में इहो बियाह- कनि आगे बढ़ाबथ ने आगे। कथी? ओ कचरी। कचरी खेबै? हाँ। तऽ कचरी केना खिया? अलिया अलिया। हाँ। हाँ, खाओ। तऽ खाओ। कथी कहलखिन? हाँ, आगे। कहलहुँ हम। आगे बातचीत चलैयौ न, बियाह कऽ लेबै हम इएह लगन में आँय, बियाह 10 तारीख वाला लगन बढ़िया छै। अच्छा। हाँ हाँ। बुझथुन, ओते तऽ हमरा ध्यान नहि छलनि हुनकर। ओहि छोरी के तऽ बियाह भऽ गेल छै। बियाह भऽ गेल छै। एगो बेटो छै। बुझ बात बात में बिसरि गेलियै, हम चलै छियन। हाय हाय, ई बात अहाँ पहिले किया नहि कहलहुँ ये? अरे बिसरा गेलै बात। कचरी गुबुर गुबुर खा लेलहुँ आ तकर बाद कहै छियै एना आ उ। कोई बात नहि, दोसर देख देब। तखन से हमरा तार पर चढ़ेने जाइ छलहुँ, तार पर चढ़ेने जाइ छलहुँ, आ एके बेर धराय भसका अहाँ गिरा देलहुँ गारि मुँहे। हाँ, बुझक तऽ एना में तऽ चोटो लागि जाइ है, गारि मुँहे गिरबै की है। भेलो रे, की भेलो? बुझक एक नंबर के मौगी लबड़ी छलै। तोरा कहै छली तऽ लागै छलौ बड़ नीक छै। ई कचरी गुबुर गुबुर खा लेलकै, हमरा मीठी मीठी बात कहि देलकै। हाँ, लड़की एहन या लड़की ओहन या। नहि के तोरा आ कोइ कचरी ठकि खेला लेतौ। के बात कहै कन उ बियाह हाले। तोरा बाबा कोइ ई ठकि बात लेतौ। पहिले तू कहि सकै छे। तोरा कोइ ठकि लेतौ। सही बात कहलक बाबू, लेकिन ना हम मौगी आर के बात में नहीं एबै आब। तोरा मना पानी लागी एलियै ये। की करियै, हमरा सबके अंगना में तऽ कले नहीं है। हिनके कल पर से पानि भरि कऽ ले जाइ छै तऽ खाना पीना बनैली, खैली पीली, नहाउ सुनाबू, ओही कल पर चलि आबै। केची ऐ, केची कल पर? हम छियन चाचा, लछातरपुर वाली। लछतरपुर वाली ये? हाँ। कहलहुँ अहें के छड़ा हगने छल कल पर। गेदाय गेदाय, हमर छड़ा किया हक देतै यार? हाँ? हमर छड़ा नहीं अबै ई निकारी। ए, ओना कऽ के देखलियै बा, पूरा चबरल छलै कन अथी चबूतरा पर। हाँ। हम सब ओहन पापी नरकी नहीं छी जे कोयला माता कल है ओहि पर लाके गुम धऽ देतै। आ उ तऽ शुक्र करू कि नहीं देखलिए केकर दिया पुता छलै, नहीं तऽ कनबोज में तेने थोपी मारितियै कि सोजाम कनबोज के फुला दैतियै। हाँ, बुझक तऽ बाबू देख एने की भेलै। हाँ, रोटी उल्टा देलियै बाबू, बेले ला। हाँ हाँ, भऽ गेलै। पानि भरल भऽ गेल तऽ सोझे अपन घर के रास्ता नापू, चलते रहू। घरे जाइ छियै ने तऽ गेदाय गेदाय, कथी कम कहै छै? हाँ बौआ। रोटियो पर हमरा बुझाय भैया गेला। हाँ। तू एगो रोटी आ कचरी खा ले। गेदाय गेदाय, कचरी बनबै है छथिन? है है है। केहनो हाथ आबैया छुलैया। लाबत ना, हम रोटी बना दे। ले ने हमरा ले। देख, देख, देख। यै झाड़ा झपटा फिर के आयल हेबा, हाथो ने मटिएलो आ रोटी छुई देलहुँ अहाँ। हाँ, भाईजी कैसन बात बोले छथिन भैंसुर हो का? एहन कहीं बोललै या से देखी तऽ रोटी जरै छै तऽ हम कहले हाले हाले बना गजा दै छियै। यै तऽ यहाँ किया रोटी बनेबै? यहाँ हम जाइ छी बजबै ले। हाँ, अरे एक राति अहाँ सबके कहै छी बियाह करा दिअ हमरा, से कराइए नहि दै छी। अपना नैहरमे तऽ एगो लड़की देखबे नहि करै छियै। हाँ, शादी करथुन तऽ की गेदाय, अहाँ सबके गेदाय। दुख देखल नहि जाइए? ए, हमरा ए, हमरा गाँव में छै, हमरा बहिने लगतै पितियौ। बाप रे, बड़ा सुंदर छै, करथुन। अहाँके बहिन यऽ? हाँ। ए, सहीमे कहै छियै? सहिए में कहै छियै। से कहलियै बात एगो छै। कचरी दथ ना। कचरी? हाँ, ए, दथ ना। कहलियै ने, कहलहुँ ये कनिया। हाँ। कहलहुँ तऽ चलैयौ ने, बातचीत हम कऽ लेबै एहि लगनमे बियाह शादी, बुझि गेलियै? हाँ। ए, तऽ देखै बातो छी। विचार कऽ लेली। है देखियौ, है नहि या कनिया, ताहिके लए कऽ देखै छियै जरल रोटी खाइ छी। से हम देखै नहि खबर छियै। सुखो खाइ छी, केना केना के दुनू बाप ते रहै छी से हम दुनू बाप ते जानै छी। ओही के चलते हम कहलियै ओहि दिन आयल छी अंगना में। हे राति के सुतल रहब कनिया। हाँ। तऽ राति के हमरा कना जाइत रहैया, कखनो काल के कना जाइत होइ छै। बम फाड़ि के मन होइत रहै कानी आ चेहा चेहा के उठब। हाँ। बहू के याद याद तऽ चेहा के उठब। रे सरवा, बोले हमरा विवाह करऽ दे रे भाई, तू अखन बच्चा छी। देखी जवान हेबी तब ने हेतौ तोरा काका शादी बूढ़ रे। सूढ़ में कथी बियाह करथुन? पहिले चुनालाल के बियाह रे कर दे। ई अखन तऽ बच्चे छै। उमर जवान भेला 55। बचपन आ दिल है अखन तो बचपन के। यो भाई तू थे बच्चा अखन रे। जाय के है उमर आब चचरी पर आ कचरी खाय के तोरा मन करे छ। जा जा जा, भाईजी के नाम धोका कहा गेलै? आइए से कनिया, नाम धोका कहि केहन बात अहाँ कहि देलहुँ रे चुना ला। कहा गेलै ना, कहा गेलै? लेकिन एहि पर कहा तो गेल अहाँके। कहलियनि बियाह करथुन ना। करबै ना, करबै ना। तिलक उलक कते लेथुन? इएह हम तऽ चाहै छी फ्रीओ में भऽ जैता ठीक रहिता। फ्री में? बातचीत करियौ ना। कचरी लाबथ ने गो? कचरी? हाँ। देखियौ तऽ हे करा देबै ना, ए हे अहाँ ठकब नहि। ये नहि बुझथुन कि बियाह हो गेलै। भऽ गेलै? हाँ। बाबू जांग में ताली ताली मार मार। बाबा ही जके कनिया। हाँ। हमरा फ्रीए में करवा देले विवाह। फ्री में? हाँ, हमरा कम नहीं जा कोनो चीज के। कोई बात नहीं, हमरा कचरी खियाबथुन हम से तऽ अपने कचरी हिनका। दऽ देब अहाँके, जे कोनो लाबथ, से। लाबथ, हिनको बियाह करा देबै, एहिमे कोन बात? अथी रहे तू। आइ लाबथ। बुझक कचरी खेबै? हाँ हाँ। लिअ खचरी आ खाओ कचरी। हाँ? दी बाबा, दी, दी, दी। जे हमरा पहिले कचरी खेतै हम ओकरे बियाह करब। हाँ, तऽ हम दै छी ने। लिअ खाओ। अब हिनकर बियाह नहि हेतै कहलियै। हे। हाँ। हम ई सब बात गेल छलै नहिरा ना। हाँ। तऽ हम सोचलियै लड़की के जे देखलियै। हाँ। तऽ हम कहलियै बाप रे, ई लड़की तऽ हिनका लागी एकदम परफेक्ट बैठै छै। परफेक्ट बैसतै हाँ। तब जल्दी सन बात कर। मगर बात ई छै बजर खसुआ मर्दावा के कछै अंगना में कल धसा से ने धसबे, दोसर के अंगना में पानि लाबै छी तऽ बड़ा शरम लगै है, बड़ा शरम। की करू, की करू, एहि मर्दावा के कतबो गारि पड़ै छियै तऽ पानि भरि कऽ तऽ लऽ गेल छलै बाल्टीन में, लेकिन कीड़ा पड़ि गेलै तऽ हम पियब कीड़ा वाला पानि? कहलियै डोलची में पानि लऽ अबै छी, कनि खायब। के छी कॉल पर ये? ए, हम छियन गेता। ये गोमूत्र लगा के आबै छी कॉले पर धुए दे। बुझे बुझे यौ, हम अपने पवित्रता में रहै छी, हम किया गूमुत में कहे? बड़का यहाँ पंडिताइन भऽ गेलियै से पवित्रता में रहै छी, हाँ? वाली मुर्गी छै तऽ की करल ये? ये तऽ कनि बात करबै, बात करबै। अरे बात कथी करे, बियाह तऽ ओकर भऽ गेलै ना। भऽ गेलै? हाँ। तोहर ई बहिन भागला कि नहि भागला? भाई कचरी खा लेलक। आ ये ये केहन बेशर्मी अच्छा, छियै, कहै आँय? छै, या हमरा ससुर तऽ भैंसुर कहै बैठल है आ तखन जे छै अबै छै पानि लै लए आ लोबुर लोबुर खाइ छै। लाज शरम नहि होइया ये? गाँव घर के जे छै सब अहाँ ससुर भैंसुर के अहाँ सब बुझाइ कनि चारि लोहिया थूक दियौ मौगी के। मजकुआ बना लेलियै ये। अरे मजकुआ के कोन बात छै यार, हम आयल छली बियाह शादी के बात चलाबै ला। दुर्गा बुझलियै? बियाह शादी के लुबुर लुबुर खाया बियाह शादी जेना के बात बुझाया चलाबै। बड़ा सत बरती है ना अपने सत बरती तो दोसरा है के तऽ की? दूसै हेता, छै। खाउ। कनिया, हम अकेले मिलब बथान पर। गेता गेता है बुझा सिया के जे कहै छै तऽ चार चढ़ के मार मार लेकिन अकेले के ना। में तो मुंह धरका दे पुरना खोल ए हमरा से मिलब खान के अकेले बथानी पर। बाप के यलुआ ने तऽ तू अकेले की करे ले जब हम? अरे वही छै जा जा फुराइ छै तोरा। हमरे फुराइ बेसी। कहलियन भैया, ओ हाँ। हमर सास कहै छलखिन कि जे हमरा घर वाला से एके एके दिन के बर छथिन तऽ केहनो भेलखिन, पहिले एलखिन तऽ भैंसुरे न लगथिन ने, तऽ उमर से जे छै लगै छथिन हमरा से छोट दियौर। ला ने एगो कचरी आ एगो रोटी ला ने। श्याम से हाँ एक साल के कनि बड़ छियै। हाँ, कहलियै कि हमरा न एगो लड़का खोजै छियै। कथी एगो लए? लड़का खोजै छै हमरा नैहर में, हमरा मामी के एगो बेटी है, ओ माय मरि गेलै, लेकिन लड़की ओ सुंदर, ओ सुंदर इंटर पास केलकै हन आ कहै छै बेचारी के माय मरि गेलै, कहै छै नीक घर बर लड़का जे मिलतै तऽ हम बेटी के दाइ के बियाह करती, एकटा खोजी है, लेकिन देखबे नहि करै छै ओहन लड़का गाँव घर में। देखियौ केहन बात करै छी अहाँ, अहाँके पाछे में लड़का खड़ा छै, अहाँ नहि देखै छियै? आँय, सही बात कहलखिन के दाइ, के दाइ बुझियौ ठीके कहलखिन, लेकिन बात जे छै ने हमरा भूखो बड़ कसि कऽ लागल है, की करू, की करू, भूखो बड़ भूख लागल या तऽ कहू ने तऽ खेबै कचरी रोटी। रे आँय, बाप कल हुआ विवाह करे तो कचरी खा के चल जाइत रहतौ। कचरी खा के चलि जेतै? जाउ की बुझै छी तू? मुँहे झरका देबह हम बजै अखन के। छथिन हैं। ओरे तू भाई सब मौगी ठकरनी छै, ई बेचारी बड़ नीक लोक छै, बड़ नीक लोक। से देख ले के किछु कहै छलै ठीक छौ तऽ जे नहि करे करथिन तऽ हम जाइ छियै नहि, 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 दोसरे नहि, घर में खोजबै ग। हे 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 हे, देखियौ ओ नहि तऽ हम बहुला खखुआल छी। की कहै छी अहाँ? अरे लाथिन कह गए तारो जादो दै जी संतो आ बहु बिना केकरो नहि बनतो आ सएह हाल हमरा या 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 ए बहु बिना हमरा एको रत्ती नीक नहि लागैया। कहलियन कि लोक सबके देखै छियै बियाह कऽ कऽ के आबै छै हाँ तऽ हमरा जी से पानि टपकि जाइया वेह वेह। हाँ। लेकिन की कहै छथिन हमरा आइ दिने से खेली है ना से पेट से बाते ने उगला है जे आरो बात बोलबन। ओ और बात कहै के छै। हाँ, किछु खा जे लेतियै। आब खेबै तऽ खाउ ने। छोड़ि देथिन, हम घरे पर खा लेबै। नहि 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 नहि, खा लिअ ने। और की सब कहै छल अहाँके मामी? खूब किया, खूब किया तू। हाँ, खाउ खाउ, तू चुप्पे रह। हाँ। तू तऽ बाप के आयल हमरा से जरै छ। पहिले खा लै छी। हम जरै जरै छ। छी रे भाई। छी, हम तू कहै चाहै छ कि एहि छोड़ा के बियाह नहि हुए? हाँ। तू चाहे कि हमरा नहि हुआ विवाह। हे बेसी बाजला खोरना जिला दादा, दादा, जे दादा। के घर नहि बसै देथिन आँय, कहथिन तऽ दुनू बाप बेटा हाथ बार झरकाबै छथिन, बड़ नीक लागै छनि। इएह अरे ई कुल बात डिस्टर्ब करैया। करैत रहैया। कहलियन भाईजी हाँ। देखथिन बाते बात में हम बिसरिए गेलियै, हम जे खा लेबै आ धिया पुता ओतऽ जे छै पेड़ा तकैत हेतनि। कहलियन कि जे 2-3 गो और दऽ देथिन तऽ सब गोरा के भऽ जेतै, 4 गो तऽ बच्चे छै। कथी है या तऽ कथी है? धर्मशाला छै। चलै छियनि पानि धर्मशाला छै, ये बाबाजी के बेल छै जे हाथे हाथे गेल। आ सुनू ना, आँय? बियाह वाला जे बात करै छलै की भेलै ओहि बात? ओहि बात के आगे नहि बढ़ेलहुँ। बियाह वाला? हाँ। ई, उ छौरी तऽ स्कूल वाला छौरा साथे उड़हरि गेलै। बुझा। हाँ, हाय, उड़हरि हाय, गेलै। जब उड़हरि गेलै तऽ कथी लए यहाँ आयल छलियै? हाय, आ तब कथी लए यहाँ मीठा मीठा गप बुझथिन केलहुँ? तऽ उड़हरि गेलै तऽ ओकरा साथे करथिन बियाह? छी छी, कहथिन तऽ हाय, तऽ ओकर चर्चा किया चलेलहुँ अहाँ? चर्चा किया चलेलहुँ? गजर गजर रोटी आ कतरी खा लेलक, बच्चो लए लऽ लेलक। हाय, आ तब मौगी सब देखक ना छमैत छमैत के भागि गेलै। करवा देलकै। आँय? बाबू सारा कहाँ आदमी करवा देलकै। देलकै? आँय, कहै कन उड़हरि गेलै छौरी। सब की बजे ठकि लीतौ, ओनाहिते खा लीतौ तोरा। सही बात कहलक। आँय, हम तोरा कहै छियै तऽ लागै छै अथी तोरा। तोरी बहिनी लोक के बात पर कखनो नहि जाय। आइ लोक देखक सब मौगी जते एलै कल पर पानि भरै लए, सब मौगी इएह बात कहलक, बौआ अहाँके हम बियाह करा देब, एना है लड़की तऽ ओना है लड़की, हमरा ऊपर चढ़ा दिया। आँय, तार पर चढ़ा के सोझे धराई भास का गाने बारा गिरा दी। देखे ले लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब मौगी सबके खाय के बुद्धि केहन छलै। आँय, देखलियै हमरा कहलकै बियाह करा दे बौआ, जब खाय के छलै तऽ आ खा लेलकै गजर गजर कचरी, आ तकर बाद कहलकै कि छौरी एना भऽ गेलै तऽ छौरी ओना भऽ गेलै, छौरी ओना भऽ गेलै। आँय, आ बियाह करा नहि देलक। आ देखलियै सहीमे कहै छै कि औरत के तिरिया चलितर दैबो नहि जाने, आ सएह छलै ई मौगी सब।